तऽ हमहूँ सुंदर लगबै, आइ हमरो मर्दबा तऽ हमरा देखते तऽ ये फिदा हो जेतै। 100 साल पहले हमें तुमसे प्यार था, जिया भी करार था, आज भी है और कल भी रहेगा। ओ मेरी जोहरा जबी तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हंसी और मैं जवान, पे कुर्बान मेरी जान मेरी जान। गेलू ये। देखिया गोछ ये माछ कतऽ भऽ गेल? रहली हन। आँय, अहिरो आ बा। देखिया गोछ हमरा माछ। बहु के हमर बाबू पकड़ने है। ना कजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, फिर भी कितनी सुंदर हो। आइए। आय। अहाँ तऽ जुआनी में तऽ कहियो कुछो शौक सिंगार लेलियै ने हमरा ला खरीद के, आ अभी बुढ़ारी में लिपस्टिक लेलियै खरीद के ना, की कहत बेटा पुतोह? अरे अखने बुढ़ारी में बुझियौ कि जुआनी हमर जगलै हन। जुआनी जगलै। हाँ, हम चाहै छी कि अहाँ के जे लोल जे है एकदम जे सुगा नहीं तऽ लाल रहै, हीरोइन फेल भऽ जाय तेहन लाल। इधर जाउ, केहन बात सब बोलै छी, पुतोह सुनत तऽ की कहतै, बाबूजी बुढ़ारी में रंगीला बनल ओ जाइ है। तऽ अपन शौक सिंगार की करे का, आय कोठी के ताका पर धऽ अबियै। आय हमरा लाज लगैया सर सिंगार पुतोह करैत। ओनाहिते जड़ि मारतै, लेकिन अहाँ के जे एकअप मेकअप कऽ के पूरा जे हम हीरोइन बना देब, टॉप के हीरोइन, तब न चलते माता रास्ता में छड़ा सब सीटी मारते। कैसन बात बोले चाहिए। अरे लाइन मारती है, करंट मारती है, मुरारी में बुढ़िया एक्सीडेंट करती है। अहाँ के देखते माता जे छा सब एक्सीडेंट कऽ देत। ओ अहाँ के इरादा की है? हमरो मन करे एक्सीडेंट अहाँ के कऽ दी। कैसन बात? ला एकटा चीज छूट गेल। कथी? चीक बरस मारि दै छी, चीक बरस। अरे नहीं है चीक बरस। अरे तोरी में चीक बरस नहीं है। नहीं। देखियो देखियो बुझाइ बिसरि गेलियै चीक बरस। अच्छा ठीक है ठीक है, हम अखने जाइ छी चौक पर से आ चीक बरस लऽ कऽ अबै छी का। ठीक। तब ना लगबै चेहरा पर चीक बरस धाइ सही तऽ चेहरा बलौडर नहीं तऽ बुझेतै। जल्दी से नहीं आबै छी, आबै छी। I love you. I love you too. आबै छी, आबै छी हम। बाप रे, जुआनी में तऽ बुढ़बा कहियो हमरा संगे ना केलखिन, आ बुढ़ारी में बुझै छी तऽ एकदम दिल खोल के ओकर आत्मा जागि गेल छै। गदिया गदिया आइ बुझल। की हमरा खुद बर्तन माजे गेलै धैले भटका गिरलो हन कल पर में, कह तऽ गेटा हाथ टूटि गेल। बाप रे। एते नीक सब कुछ कह देलखिन बुढ़बा हमरा। माय? हाँ। माय छथिन? अहाँ के नहीं देखाइए जे? ई सूती के साड़ी खोल के ई सेम हमरा सब के साड़ी पहिर लेलखिन। अरे कनिया इनिया इनिया बतबै छी अहाँके। कहत कहत। अहाँ के बाबूजी हमरा ला साड़ी खरीद के लेलकै हन। हो। हाँ, हो। और ऊपर से देखियौ ना जितना शॉपिंग के सामान जितना सिंगार उंगार सब खरीद के लिए एलखिन हन। आ चीप बरस भूल गेलखिन, नहीं देखे छियै हमरा सब कुछ लगेलखिन हन, अच्छा वएह से छोड़ तऽ। रंगा। ई बुढ़ारी में बुढ़िया जुआन केना भऽ गेलै गे मियाँ, गे मियाँ कते मेकअप सेकअप लगैने है गे दैया। ये कन्या हम नहीं करिए, बुढ़बा पूरा सर सिंगार कऽ देलकै। की कहू ओकरा ना बुढ़ारी में भी जुआनी जगै छै, समझलियै? दैया गे दैया, हिनकर बेटा देख की कहतै? अरे कि देखै हमर बहु में में कोनो फर्के नहीं छै। जाइ छी हम सब खोल खाबे, पूरा हमरा बुझाइ भारी लगैया। बुझ गे दैया गे दैया, अते शौक सिंगार तऽ कहियो हमहूँ नहि करै छलियै। कह आँय तते बुढ़िया के ने एक काम करै छी, एहिमे से कनि हमहूँ लगा लै छी। ओनाहि तऽ बुढ़िया के शौक सिंगार बड़ नीक लगै है देखऽमे, बड़ नीक लगै है, इएह हमेशा लगा लै छी कनि कनि। आँ कहाँ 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 गे दैया गे दैया, कते नीक नीक है। कहाँ हाँ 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 के तऽ नीक लगै है ना के आई शेडो लगा कऽ। आ, आ, आ। हमर मनसा के कहबै तऽ आनि के नहि देतै। आइ बुढ़बा के कह, बुढ़ारी में कते शौक है के बुढ़िया के आनि के अपने से सिंगार करे है। कहाँ गई दैया गे दैया, आइ तऽ हमहूँ सुंदर लगबै, आइ हमरो मर्दबा तऽ हमरा देखते तऽ ये फिदा हो जेतै। 100 साल पहले हमें तुमसे प्यार था, जिया भी करार था, आज भी है और कल भी रहेगा। ओ मेरी जोहरा जबी तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हंसी और मैं जवान, पे कुर्बान मेरी जान मेरी जान। हमरा बाबू पकड़ने है, पूजा खाओ। हाँ बाबू की मतलब सही में तो बुढ़ारी में सही की बाबूजी ए के छथिन ए कने हमरा भर भर के धोललखिन। चलिए त के छले देखै आई रे तोरी बहिनी बुझियो, हम कहलिए हमर बुढ़िया है क के भर पाँच के धोललिए। देखलिए बाबू के चल छी छैया। हां बाबा हे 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 बुढ़ारी में सही में समय देलक बाबा। हे की और मैं क्रिया कहै छौ कथी मैं क्रिया? हम जान बुझ के तोरा बाबू के नहीं धेलियौ। हाय चुपा। हां चुपा तू के के दैया ये लोग सब सुनते त की कहतै ये लोग सब कहते पुतहु ससुर के फंसे ने आई बुढ़ला ने देखो भर पाँच के हमरा धोले लगे धोखा में धोखा रे की भेलै केला बाबू के मार छी गे मैं गे बाबू के समझाबे बुझाबे नै छी कथी करतै बुढ़ारी में हमरा बाबू के भर पाँच के पदिया लेने छलो। हाय जा दूर जाओ, अहाँ के लाज शरम नहीं लगैया? तैयो हमें त गलती है क हां ई सारी पेड़ के यहां एत सिंहार पे चल बैठल छै त हम उठ के गेलिए कहां? हां तेना बेचारी हम जाई पुतहु के धोले लियै। हाय चुपा चुपा तोरी के अहाँ हमरा समझ के पजा लेली कन्या के। हां हां अहाँ के माय के बुढ़ारी में छल छल करे छल छल दाव दोनों आदमी के सारी एक के है ना देखा के दुआरे त बुढ़िया के किया पहिरलखिन ललका साड़ी? ललका साड़ी त हम पहिरने छियै ना। लाल साड़ी एहि दुआरे पहिरा देलियै कि बेचारी लाल जोड़ा में जे है पूरा जे है काजोल नहीं काजोल नहीं के गे का दुनु के छिछा बिछा देखै छी हमरा अपने मन होय हानि से मर जाऊ। ए बुढ़बा के बथानी में भेजू। ए की भेलौ रे हमरा दे बाबू के देख के जोड़ा मरै छै फट फट चुपा तू। लाज शरम त हेबे नै करै छै त का बेटी पुतोह रहतै से एना करतै। फट हम अहाँ के माना करै छलियै ने कि बेटी पुतोह अंगना में कोन बात कह देलियै? सिंहार नै करबै अंगना वाला होतै ना होतै बथानी पे चल 10 बथानी पर चल तू निकल बथानी पे चल। ओ ठीक ठीक बात ठीक बात मैं देखै हाय भेलै ठीक बात। अरे बेटी बेटा पुतोह सामने अरे बाप रे ये बुढ़िया के निर्लज्ज के नाच नै होई ये कन्या कहियो त जुआनी में हमरा चीख बरस नहीं मारल बुढ़ारी में भेजू बुढ़ा के बाहर भेजू। ये निकला जा बथानी पर जा। ये कथी है से बिना मन नहीं लगे बूढ़ भऽ गेलखिन बेटा देखू त लाज शरम नै होइयो। हां लाज शरम। अरे लाज शरम के बात कोने कोनो दोसरा कोन बूढ़ भऽ जाइ छौ नाक लगले छौ रे चुप दुनु परानी बार हमरा तखन सब दुसने छी आ हम सब सिंहार करे वाली नहीं छी अखने बूढ़ हो गेली रखने देख छी छम छम करै छी गे ये है त बुझाइ ये लक्षल की मैं त गाय पर है गाय के बथानी अखन तक ओने है के रखल गोबर कर से उठावे के झाड़ू मारे के जाके खरथिन की कथी करथिन थैर भूसा आ कर तोरा नहीं देखा छो केते नीक से हम तैयार भेल छी हम जब थरभूसा करला जा तो कहली थरभूसा गे मैं गए हां आइ हमरा से नहीं होय वाला है। जा जा my हइये आइ my हमरा से नहीं होय वाला है। बुझियो देखलियै सुनलियै यानी कि अब पुतोह बन गेलै साउस आ साउस बन गेलै पुतोह। साउस घर में घुसता पुतोह जेतै बाहर के काज करऽ। लोग सब देखते रे की कहते से सुनियौ ना हां अब की करियै की करबै अब जाओ राजा जी। अरे मोरे राजा जी जाके खरेड़ देबै कनी गोबर उठा ले। हम अपने थाकल छी अखन थाकल मारल छी अपने से जाओ थैर भूसा कऽ लिअ जाओ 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 घर में कटिया हम बाहर जाके काटो के जवाब जाओ। बाप रे बाप ई की करे है हमर my बाबू से नहीं कही आय जना लागे है कन की जुआनी के याद आवे है तने ते बुढ़ापा में छम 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 करे। कते शौक से बुढ़िया के सजलियै धजलियै या दोनों प्राणी जे है मेला घूमे ला जाब आ से देखियौ शौक में सहरिया केला के तरकारी कऽ देलक। बुझियौ साड़ी एके रंग के पहिरने रहे तें दुआरे जे है पुतहुआ के धऽ लेलियै कनिया समझ कऽ आ से देखियौ कते बात सुनली हम आय। अरे तोरी में देखियौ देखियौ आय कनिया हमर कते नीक आदमी छथिन। जब बुझलकै कि अंगना में जे है एहन तरह के बात भऽ गेलै तऽ अंगना से छिटै का बथानियो चलि एलै का आँय। ई देखियौ पति पत्नी के प्रेम एकरे कहल जाइ है एकरे कहल जाइ है। आय रे टेड़े टाई रे टेड़े टी फिर रॉन्ग नंबर, टेड़े रॉन्ग नंबर, अरे रॉन्ग नंबर बाबूजी, रॉन्ग नंबर। आई रॉन्ग नंबर। इनकर पुतौ छी हम, क्या छथिन हमरा? अरे हमरा पर लागल छथिन। बुझियौ बुझियौ, ई केना भऽ गेलै, ई केना भऽ गेलै? 20 बेर कह दै छियै हमरा पर लागत नहि छै। हाय सब दिन आइ के सबके सामने ई गाँव वाला देखते तऽ की कहते, हमरा दुस के मार दे। ई हमरा पर लागि गेल छथिन, भगाबऽ के विचार में छथिन। सब दिना बथानी पर हमर कनिया आबै छलै अहाँ के साउस, आ यहाँ अचानक केना चलि आई आई बता। इनकर कनिया कनिया बन के घर में छै, हम आयल छलै बथानी पर भरि पान के धोल के ना। आब नहि छोड़बै बुढ़वा के, धोखा भऽ गेल। आब नहि छोड़बै बुढ़वा के। कहबै नहि नहि कहबै, जाइ छै मर्दवा के हम कहै छियै। हे, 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 बुढ़वा हे। के नहि एना केलक। गए भाग, भाग, की भेलो गे? तोहर बाप हमरा कतौ के नहि छोड़तो। की भेलै? आ फेर बतानी भाई के हमरा भरि पाँच के धो लेलो। अरे तोरी बहिनी, दोबारा तोरा फेर धोलल कौ? भरि पाँच के धोले, कहि केकरो बाप कहबै रे नहि। बाप। हमरा कहि के नहि केकरो कहबै नहि, कहि तऽ एते गलत नियत। बुझहक बुझहक, चलता चलता, यकरा की होइ है, की मजा। आय आय, भाग, कतऽ भाग? बौआ, हमरा कुछ केलियै हन। हे हे हे, तू हम नहि कुछ कुछ नहीं खेलक, आय? तोहर कोन छिचार चाबा? कनिया कनिया धोखा में धो लेल। चल चलन ज्ञान ज्ञान, चल चलन भौला, कुत्ता कुत्ता बनल बला। तोरा वो ना आब नहीं छोड़बा हम। रे, हम तोर बाप छियै। ओना नहि हमरा छोड़बा। तू मारबे? तोरा 10 गो समाज के बजा के आने छै ओना नहि पंचायती। छोड़े के, चलो जा, जा, चुपचाप। जा। तोरा पर 10 पंचायती कोई के बैठेबो। बजा के लावा, बुढ़वा पर पंचायती बैठेबो। नहीं गे, चल चलो। चलता चलता, दूगो लोग के चलता बजे ना। बैठेतै बाप पर पंचायती बैठेतै। आ नहीं तो तू एना कर, तू घर जो। नहीं चलो दोनों कोई कथी है आय? हे हे हे, घर के मैटर है, घर तक रह दियौ। ये कनिया बुझियौ, आब तऽ बवाल भऽ जेतै, बवाल भऽ जेतै। एक बेर नहि, दू दू बेर कांड भऽ गेलै हन। आब की करू, की करू? जाइ छी, जाइ छी, हम कतहु नुका रहब, घरे पर नुका रहब, घरे पर नुका रहब। गेदैया गेदैया, जखन से हमर बेटा पुतहु बुढ़बा पर बोललै, बुढ़बा जे निकललै अभी तक नहि अयलैया, कखन अतै नहि अतै। अगना में ऐसे ने हाली हाली कदुआ के छील दै छियै आ तब तरुआ बनबै केला। बुढ़बा तऽ कखनियो अयबे करतै ना। आँय अरे तोरी बहिनी, की करू? इएह चौक में नुका रहै छी, इएह चौक में बुझियो के नहि पता लगे देबै। कियाकि कियाकि हमर पुतहु आ बेटा गेलै हन 5500 के बजाबै लए, लोक सब एतै आ हमरा खोजतै, ताहि दुआरे हम चौकी में नुका रहलियै हन, ताहि दुआरे नुका रहलियै हन। आब जाइयो, आब जाइयो भौजी। अरे हम सब उचित हाय झूलेलाल भैया, कनी नीक जकाँ पंचायती करी हक। बढ़िया जे आब देखी देखी देखी, बुढ़िया के झूलगाड़ी में के देखी, आई देखी। अरे की भेलै? भेलै ना छम छम करै। अहाँके लाज शरम नहि होइया? बेशरम छी अहाँ। आ ये अहाँके पुतहु के 4 लोया थूक दियौ, 4 लोया थूक। पुतहु के कथी का थूक देतै रे? की कहलियै हम जे हमरा थूक देतै? आ बुढ़बा कहाँ सब गेलै? बुढ़बा कहाँ गेलै? क्या कहाँ गेलै? पहिले बैठू अहाँ सब। बुढ़बा कहाँ है? गैस चली, बुढ़बा कहाँ? अरे तू सब जे देखू सब बात करके बुढ़बा के भेजली अगना मेले एको बेरी हमरा से पूछै छी, तू सब बोल कहाँ गेलै बुढ़बा? चुप हो जाओ। अहाँ अरे सब तोरी पंचायती करब। बुझि गई, कोई बुढ़बा नहीं एलै। हे भगवान, जे मात के डर छलै वएह बात भऽ गेल। डर से हुकदुम हुकदुम करै है, करे जा हुकदुम हुकदुम करै है। खाली बुढ़बा आबि जाय अंगना, तकर बाद हम ओकरा अरे तू बुढ़बा की करबी? की करबी बुढ़बा के? मार देबी? छट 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 तऽ छट छट नहि करू। बुढ़ारी में छट छट करे है? अहाँके कोनो के लाज लिहाज नहि? अहाँके पुतहु है, अहाँ जे ई साड़ी पहिर लेली जवान वाला, से कोनो शरम लिहाज है कि नहीं? बेटा है बराबर के। अरे अहाँ किया बोलै छियै कि अभी हम जुआन नहि लगै छै? देखो तऽ अपना पुतहु से बेसी जुआन अहाँ छै। अहाँके घर में किया ने सम्हार के राखे छै? हमरा बाप के किया जाय बार बार? से हमरा पतिया ले भरि पाँच के धरै ले। ऐ से हमर केला जाय भरि हमरो पाँच के धरै कपार ले। बुढ़बा के तो गेलै बुढ़बा। कहाँ गेलै बुढ़बा? अरे बुढ़बा कहाँ अयलै अगना में? हम तऽ खाना बनबै अहाँके छियै। सास तू लक्ष्मी झूठ है। नहीं बाज, झूठ नहीं बाज गए, पिलुआ फड़तौ अरे चोरा के गे। धऽ देलकै अपन बुढ़बा अरे के ई। तोहर क्रिया कहै छौ बुढ़बा नहि अयलै अगना में। देख हमर बुढ़बा क्रिया अंगना में नहीं एलै तऽ बुढ़बा कहाँ गेलै? अहाँ नहि देखै छियै बुढ़बा ला तरुआ तोड़ै छियै, एते साँझ में तऽ देबै खाय ला। अरे पंचायती सबके कोनो वैल्यू नहीं है। अरे अहाँ के सास घर वाला पर पंचायती करे ला लिया। कथी के पंचायती? अहाँ के घर वाला ई बेचारी के दू मरते पकड़ लेके भर पजा के से किया? अहाँ के घर वाला बस में नहीं था। तब ना चल दू हाथी लाठी मारती है पनहाट पर। ई केने से आवाज एलै रे भाई? ये गए देखी गए बुढ़वा तो चौकीदार में से पादा हो गई। हैया हो चौकीदार में गलती मार दी। बुझियो दैया के दैया निकाल दे बुढ़वा। अरे के निकाल दे। बाहर निकलू। काका की काम करै छ बुढ़ारी में? निकले छी। हाँ, या गए ला फटा ना। रे मारियो, रे मारियो चुनालाल। ठीक करै छै। मार मार दो। रे रुका ना किया मार मार क्यों ना भगली? देख देख जा देख जा। ई कोन पन धनकी वाला 10 से 3 बेर पदा गेल हन। 10 से 3 बेर। निकल बुढ़ा के बाहर पहिले। अब वही सब फैसला करियो। अरे अहाँ सब टेंशन नहीं करू, फैसला हम सब जा करबै। ए समाज बाबू जान बचा लिया। कथी जान? जान कथी बचा ली? कथी से? हैं? अरे गलती अहाँ करिए त कथी हम सब हमर नहीं गलती है। कथी दै छै गलती? पूरा धोखा गलती में पकड़ा गेलिए, धोखा में पकड़ ले पुतौ के। अब तू यहाँ का झूना लाल भैया एक बार धोखा लोग से भ जाए कि तू दू बार होए हे। अरे चोरी के गलत बात है। तू दू बार हमरा को पटिया ले। सब की गलती केलके। हे हम तोन आदमी नहीं छी का। हम 10 लोग में बैसा वाला छी पर पंचायत में बाप गल हुआ 10 आया गल पुतौ के हम पकड़ लेबै। आई धोखा बात कैला भेलै? धोखा से होइ छै। कैला भेलै धोखा? पूछक ना धोखा कना भ गेलै? आयौ। पूछा ना होइ छै धोखा। देखियो आइ आगा में अहाँ जे घूमल रहबै आ पाछा से यहाँ के धोने लेब हम। केना धोले? धोआ लै छै। अहाँ के बाबू तऽ खाइ है। नहीं बुझाया। तऽ खाइ है। खाली आगे आ धोखा केना भेगले जे नहीं पता है। सब दिन हम जाइ छलियै थरी भूसा करे माल जाल के आ यहाँ चलि गेलै साड़ी एक कारण पहिरने छियै ना। यो बुढ़िया। हाँ, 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 से होय हाव। लाल रहे सौटा के जरी साड़ी हा। कहिए बुढ़िया के ये त ई रहते घर में हमरा भाई घर में। अरे हमरा साड़ी बदलू, सूती साड़ी पहरू आ ई उमका झुमका सब उतारू। अरे हम नहीं बदले वाला छी, हमर घर ला खरीद के ला के देलक। सरपंच जी। पेहरबे त ठुमका सही बात लगब अपना कहलक। घर ला सब लगब। दिक्कत अहाँ के साड़िये अहाँ लऽ के कऽ भऽ सास रहल ना है। के लाज शरम होया। जखन से साड़ी पहिरलकै। हम छियै जड़ जुआन त हम सूती साड़ी पहिरियै। नहि। किनका बुढ़िया पहिरतै? हमर बुढ़िया पहिरतै। त कहाँ जाके पहिरला? गई आ इएह साड़ी के वजह से हमरा 2 बेर धोखा भऽ गेल हन। तोरा समझ के हम पुतौ के पकड़ लेलियै हन, ताहि दुआरे तू घर में जो आ ई साड़ी उतार के सूती वाला फेर। ये। दोसर रंग फेर लाल नहि होय के चाही, नहीं तऽ धोखा फेर भऽ जेतै। सुनू ना बुझलही? कथी कहै छी, आँय। हमरा इएह साड़ी नीक है तोरा यहाँ साड़ी निक लागे हौ? हाँ। तोरा सूती साड़ी नहीं निक लागे हौ? नहीं। जो सूती साड़ी पहन। आइ से सूती साड़ी अहाँ पहिरब। जो। आइए। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब। तू हंसो, तू कथी? हंसो। अब हम की? तोरो में गलती है, तोरो में गलती हमरा है। के बड़ छै? जब तू बुझले ही बुढ़िया लाल साड़ी पहने तो तोरा पियर साड़ी पहने के चाही ना। अरे हमरा की पता के बुढ़िया लाल पहनना है? एक बात कान खोल के तू सुन। कथी? बुढ़िया लाल साड़ी पहनते तो तू पियर पहरिया। हाँ। आ वो हरियर पहनते तो तू बैगनी पहरिया। ठीक। बुझले? सहिए कहै छै। हाँ, चेंज कऽ के इएह बात पहरिया। रहतै। ओहिमे नहीं फेंकेतै। बोलली कि हम सब जा रहल छी। एहि चुनाव हम सब जा रहल छी। जा जा झंझट के अथिये छलै के साड़िये छलै झंझट के जाइ रहै। जा। झंझट झंझट आज तारीख के बाद जे हमरा बहू के पजियाला ना सोझे हे, कुर्सी हे, के पर तोड़ देबो। देखा। से सोच के रही हो। बुझियौ हमर बेटा जे हमरा पर तुम तुमको का उठाई है का लड़ै ला। आइ यौ सरकार कहियौ तऽ हम गलती केलियै हन? रे गलती तऽ साड़ी ललका साड़ी के है। जखने हम अपना बहू के ललका साड़ी पहिरलियै तखने से बुझियौ धोखा भऽ गेलै। आइ कि बहू के समझ के हम जे पुतहु के धऽ लेलियै।